वाली, धौलपुर वाली, पानी लाओ, पानी लाओ। ढोलपुर वाली। कथी भेल? अस्थिर से उठू। पानी ला। पियो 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 पियो, पानी पियो। आरो कनि पीबो ना। कोन खोखी भऽ गेलै हिनका? नहि लिअ भगवान के नाम, बुझलियै? अहाँ बेसी बाजबो नहि करू, खोखियो नहि ठीक होइए अहाँके। की बजै छियै? भगवान के नाम हम नहि लो। भगवान तऽ जिया के रखले हमरा। सब दिन ढो ढो बेमारी पकड़ रही जेना खोखी। सब दिन ढो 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 लगैने रहै छै। नहीं नहीं, हम पूछै छी खोखी होइ छै तऽ मुँह के जाँच के बंद कऽ दै छियै। आँय हे कनिया, तू एना केना बाजै छ? हे बाप ससुर, ससुर बाप दाखिल होइ छै। तऽ हय तऽ हम कथी करियै? ई बुढ़वा के खोखी सुनि सुनि के, सुनि सुनि के हम उल्टी कलू। आँय, ई भगवानो केहन है? नहीं नहीं, लऽ जेती ऊपरी तऽ नहीं होतै। आब की जीतै? जिया के आब हुनकर समय है। एहन बात नहि बाजब कनिया, बुझला ना? केना नहीं बोलू? पूर वृद्धा भेलै, हुनको आत्मा के शांति भेट जेतै, एहि दुख पीड़ा से हुनका मुक्ति भेट जेतै, बुझलियै? चुपचाप मुंह बंद कर दियौ से हम कह दै छी। हमरा कुछ नहीं निमन लगे, खाना बनबै छी मन घिनाइया हमर। केहन भऽ गेलै जेना लागै छै अपना सब दिन चबाने रहतै। सुनू ना, सात घर दुश्मन के एहन पुतोह नहीं दिया। हे भगवान, ककरो एहन पुतोह नहीं दिया। जाइ छलियै बाजार, हल्ला गुल्ला सुनै छी, कथी है? दूरी रमोल वाली घरे में इतने ना हला पड़ी, पूरा टूटना दमा के बीमारी में इलाज करा देती तो ना होती। आगे बउआ, इलाज तिलाज नहि करबै छै? इलाज करा देती, खाए ला तो देबे ना करे, इलाज के बात करै छी अहाँ। ओहो बाप रे बाप, अब तोर बात। चल चल तऽ देखै छियै एकरा घर चल पर ना तऽ कथी देख करतै। ली। तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, जीने लगा वो है जिसे इश्क ने मारा। आइए, आई घर में बर्थडे है। कैला? कोनो पार्टी तो होते ना? कोन पार्टी होती है? नहीं पार्टी है तो कैला फुकना जगह मुंह फुला के बैसल छी? होतै खो खो पार्टी। खो खो पार्टी? हाँ। कथी भेला? कैला तमसाइ छी? अहाँके बाबू एहन खोखी करिए, एहन खोखी, हमरा तऽ बुझाइ रहे उल्टी भऽ गेल। तऽ अहाँ जाय कैला छियो तऽ? खाना बनबे रहली किचन में से सुनलिए या। अच्छा, खाना बनि गेल, लाउ खाइ ला। नहीं बनल है। नहीं बनल है? नहीं। एहन दिमाग खराब भेल कि हम आबि के बैठ गेलिए। अच्छा, दिमाग खराब भेला तऽ अहाँ बैठ गेलियै? नहीं नहीं, मतलब कहली है तऽ खाना फेर कखन बनतै? अब से हम नहीं जान छी, पहले जाके अपना बाबू के अहाँ समझाओ, ओहन खोखी नहीं करला से हम कहि दै छी। हे तऽ अहाँ कान कैले ने बंद कऽ लै छियै? बूढ़ से खोखबे करतै ओ। एना करू ना। की? अब ये क्या वो घर में रह के कान तनी बंद कैल होते? हमरा ई घर से ल चलू कतू बाहर, नहीं रहबे ई घर में हमार। ए रुकू, हम बाबू से बात करै छी। पिताउ नहीं ए बट। जाओ ना, लो पट्टी मारे अबैया तऽ। कथी ल मुँह जाते छी? हाथ सब बेर दम फूलत ना आरो नहीं दाबू ना। नहीं दबै तऽ फेर पुतैया चलाएत। हमरा करो में सुने के छै तऽ हम नहीं सुनबै। कथी भेलै बाबू के? गे बाबू के कते खोखी होइ छै से तोरा नहीं देखाइ छौ? कनी आस्ते खोकते से नहि होइ छै। रे बेटा, एक तऽ बूढ़ शरीर भेलै, दोसर दम्मा बीमारी छै, केना कमे जोर से खोकतै से कह दे तू हमरा। आ ओहिसँ हमर रमोल वाली के जे तकलीफ होइ छै से बाबू हो तऽ सरकारी अस्पताल में कैला ने बुढ़बा के देखबै चाही। बेटा रे, आइ 4 साल से बुढ़बा के सरकारी अस्पताल में देखबै छी, ठीक नहीं होइ छै। गई, गई, हम ही कते करू दुनू प्राणी, ओही कह ने ओ जे नैहर चलि जेतै तऽ फेर हमर कथी हेतै से कह। तोरा घर वाली के मुंह देखाई छौ, बूढ़ बाप के मुंह नहीं देखाई छौ। गे बूढ़ बाप के मुंह देखा वाला बात जे तू करै छै तऽ तोही ने कहली घर वाली के सुखी से रखियै हैं। आइ बेटौआ, तोरा बाप जे खाली खोंकैत रहै छौ, अगल बगल सब तर सुनाइ छौ, रमोल वाली जे रोज महाभारत करै छौ, से तोरा किनको शरम नाम के चीज छौ कि नहि? अहाँ के शरम नाम के चीज है जे हमरा घर में हुलकी मारे लागी एलियै? हुलकी मारे तू डिस्टर्ब करै छी, तू सब झगड़ा कऽ कऽ। ए तऽ झगड़ा करै छी तऽ अपना घरे करै छी कि अहाँ घरे जाइ छी करऽ? इहे सामाजिकता छै जे माय बाप के न तड़पाबे के आ बहू के पीछे। अरे हाय रे बहू, बाप रे, तोरे एगो बहू छौ दुनिया में, आब ककरो घरवाली छै? माय तऽ कहै। ए तऽ हमर माय बाप मरतै ने तऽ अहाँ कैला आबै छी बीच में टांग अड़बऽ लागी? हम अबै छी इंसानियत के नाता से, समाज सेवी छी ताहि दुआरे अबै छी। समझ नहीं छौ बुद्धि कहाँ, बुद्धि घास चढ़ गेल चलि गेल छौ बहू के पाछू। हैं, सत बुद्धि ना सत बुद्धि बुझले न तऽ बिलटौआ छै आ सच्चे में बिलैट जाएगा, बुझले? तो सही कहै छै। माफी मांग माय बाप से आ ल चल ही इलाज करावला। हम तऽ माफियो मांगऽ के हकदार नहि बुझै छी अपना आपके। हम तऽ अपना आपके माफियो मांगऽ के हकदार नहि बुझै छी, लेकिन तैयो माय बाबू। अरे माफी तखने भेटतौ जे नीक से इलाज करा देबही तऽ, बुझले कि नहि? कतऽ लऽ जइए? हमरा बुझल अइ, लऽ चल, एकटा नीक क्लिनिक छै, एकदम दम्मा के बढ़िया इलाज होइ छै, लऽ चलही। रमोल वाली रोकि लेलकै तब? मार धकर दीहे धमिया के एक थप्पड़, रमोल वाली तोरा रोकतो कोन दुन। चल बाबू, चलो। चलू चल चलू ढोलपुर वाली। चलो चलो चल। चलू ना काकी, ओते केना कनै छी? ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै, चलू। कतऽ सब तैयार भऽ कऽ जा रहल आँय? उतारी, सरा देने छै घर में राखि कऽ बुढ़ा के, लऽ चली, ठीक तैयारी भऽ मत करी जेतै। ना माय। उतारी नीक सँ, चलो। लाठी रही ना लाठी? ए हम छियै तऽ लाठी कैले दियै? चलो लऽ चल। ये बुआ, जो तो रोड पर रिक्शा रोकोगा तऽ। ठीक है दीदी, जाइ जो, छी। जल्दी जो। आइए, कतऽ लऽ कऽ जाइ छियै? हॉस्पिटल। हॉस्पिटल के लऽ जाइ छियै? आ भगवान के घर के जाय समय में अहाँ हॉस्पिटल लऽ कऽ जाय? गए तऽ तोरा सब पुछियो जे कतऽ लऽ कऽ जइए, कतऽ लऽ कऽ जइयो। हट सामने सट। ये कैला टूटे के पाई कौड़ी खर्चा करब आ मरऽ न दियौ। तोरा तोरा लिपस्टिक में जे पाई खर्चा होइ छै से भेलै। पकड़ तऽ कनी से पकड़। तोरा बतबै छी। आइ गे, हमर बाप मतार कहियो पुछल कहू जे तोरा मेकअप में हम कते खर्चा करै छी? बूढ़ वृद्धा के की करब दवाई बीरो करा के, बात बुझू ना। गे बूढ़ वृद्धा वाली। My गे, my गे, my गे, my गे। तोरा एक एक सौ दिन समझाबै छियौ ने गई। My गे। गे बाप मतार हमर है, तोरा सब पूछ के लजबै? गे तोरा प्रेम में आबि के अपन बाप मतार के हम त्याग देलियै। चल ना रे, चल, छोड़ चल छोड़। आ तोरा कोन माया घेरले छो? चल चल एम्हर। सरा देल पर तैयो पुतोह के देखै छा। कनी होश में रहिए तू। ले आ ना रे।